अहाँसभ जे सासुरमे साउस आओर ऑफिसमे बॉस अगर मिनट मिनटपर निगरानी राखथि तऽ अहाँ बुझि जइयौ जे ओहि ऑफिसमे वर्कर टिकैवला नहि छै। आओर ओहि जे साउस मिनट मिनटपर निगरानी रखै छथिन, तऽ ओहि साउस लग कोनो पुतोहु टिकैवला नहि छै। पुतोहु अपन भरि हर एक से हथकण्डा अपना कऽ देखलकै जे सासुरमे जस कोना हैत, लेकिन नहि, ओ सब एकदम उतरि गेल छथिन जे नहि, बहुत गलत तरीकासँ सोच नहि मिल रहल छै लोकके कि जे नहि, हर एक मिनटके निगरानी चाही। ओ की केलकै, ककरासँ गप केलकै, केना केलकै, नहि केलकै, ई चीज सब आदमीके। अहाँ अगर कोनो काज करै छी, ओहिमे आबिकऽ एना कऽ लिअ, ओना कऽ लिअ, एहिमे ई दऽ दियौ, तऽ ओहिसँ आब ओतेक लोकके शक्ति तऽ रहलै नहि। पहिले तऽ लोक कनि समझ कम छलै, लोक पढ़ल लिखल नहि छलै। आब तऽ हर एक बात सब बुझै छै। ओहिमे ओ टाँग अड़बैवला आब लोकके पसन्द नहि छै। जकरा अहाँ काज अढ़ा देलियै, दऽ देलियै, ओ बढ़िएँसँ करतै, कनि अहाँ छोड़ि दियौ सम्पतिके। जेनाकि कहल जाइ छै कि हँ, पुतहु सम्पतिके बिलटा देलखिन, तऽ की की बिलटा देथिन? दिवालीके मिठाइ साउसके कहब छनि जे होली तक ठीके रहतै या सड़ि जेतै, ओकर बाद ककरो देल जेतै। पुतहु की करथिन? तऽ 2-4 दिनमे ओकरा अपन दऽ लऽ कऽ अथी कऽ देथिन। आब छठिके मिठाइ साउस कहथिन जे रामनवमी तक ओ ठीके रहतै, जेहन ठीक रहै, तऽ बिना सड़ने ककरो नहि देबाक छै। आ पुतोहुके आइ काल्हि भऽ गेलै लोकके जे नहि, खराब चीज नहि दियौ। साउस दऽ तऽ दै छथिन ककरो खराब चीज काजेवालीके, तऽ काजेवाली ओरिया कऽ पुतोहुएके कहै छै, देखियौ भाभी से माँ केहन ई चीज देलखिन, केना हम खायब? ओ फेर फेकिए दै छै। लेकिन अहाँके तनि ओ सामान घरके रहल, नहि घाटके रहल। तऽ मेन एही सब छोट छोट गप लऽ कऽ विवाद बढ़ल जाइ छै। मतलब इएह जे छै ने, माइंड नहि मिलै छै दुनूके, जेनरेशनके गैप कहियौ, जे कहियौ। आओर की बिलटेतै? आओर कोनो नहि बिलटाबैके बात छै। आओर जखन घरमे लोकके से धियापुता छै, सभटा काज करऽ पड़तै, तऽ हरेक चीज छुबे करतै, हरेक चीज देखबे करतै। तऽ राजपाट लऽ लेनाइ तऽ ई तऽ 5 सालक बच्चो बुझतै ने जे अहाँके अगर राजपाट लऽ लेलक तऽ अहूँ तऽ ककरो लेलियै। बस इएह लोक उनटा कऽ कहि दै छै कि अहाँ नहि से बेटा लेलियै, अहाँके बेटा हम लऽ लेलहुँ, तऽ अहाँ नहि किनको बेटा लेने छियै। बस इएह उचित बात आओर मामूली बात कहि सकै छी, एहि परमे लोकके भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे से लोग आब की करै छथिन? तऽ देखै देखै छियै जे लोक अक्सर बाहर रहनाइ पसन्द करै छै। किया? ओतऽ कमसँ कम लोकके एकटा अपन घर भऽ जाइ छै, अपन हिसाबसँ जिन्दगी जीबऽके एकटा से तौर तरीका भऽ जाइ छै। आओर साउसो सबके अपन नीक लगनि, बेजाय लगनि, ओहो सब अपन फ्री रहै छथि। इएह सब बात छै। जिन्दगी उएह छै जे अहाँ अपन जिन्दगीके अपने देखू। आओर बेसी ककरो अहाँ अगर अहाँ ताक झाँक करबै तऽ अहाँके ओ मुट्ठीमे सँ निकलि जायत। तऽ हम सोचलहुँ एहि बीचमे किछु किछु बात एना बैसल रहै छी तऽ हमरा ई बात सब से मोनमे घुरियाइत रहैए, तऽ सोचलहुँ हँसल राखै छी। चलू, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबे तक लेल जय सिया राम, जय मिथिला।